बाजी हँ। अहाँ मरि जायब से ओ की होइ छै? ओ तऽ भगवानमे जहिना दादी माँ चलि गेल भगवानमे, तहिना हम भगवानमे चलि जेबै। अच्छा, तऽ अहाँ टेम्पूसँ कतऽ चलि जेबै? चलि जेबै भगवान लग। भगवान लग? हँ। एना एना बात नहि कहू बाबाजी, ई सब नहि कहियौ, गन्दा बात छै। हँ। माँ नहि अबै छै तऽ अहूँ नहि एबै? हँ, तऽ दादी माँ अबै छै, दादी माँ अबै छै, अहाँ देखै नहि छियै, दादी माँ अबै छै। बाबाजी, अहाँ जे भगवान बनि जायब, अहाँ हमरा लड्डू पोता के कहत? ई सब कि हम दुनियासँ चलि जायब, ई कोनो बात भेलै? अहाँ जेबै तऽ कोना लगबै? हँ। जी नहि, कोनो अथी छै नहि, कहलहुँ बाबाजी ओनाहिए कहि देलखिन हँ। हँ, सुबह सुबह बाबाजी ओनाहिए कहलखिन हँ ने। अहाँ शेरा बेटा छियै ने? छियै ने शेरा बेटा? हँ? अच्छे, अहाँके ओनाहिए कहलथि हँ। एतेक सुन्दर पोताके छोड़ि कऽ दुनिआँसँ चलि जेथिन यौ? ओनाहिए मजाक केलथि अहाँ सने बाबाजी। बाबाजी अहाँ सने खेलाइत रहै छथिन ने? खेलाइत रहै छै तऽ चलि जेथिन दुनिआँसँ। बाबाजीके दुलारा पोता छनि, प्यारा पोता छनि, कतहु नहि जाय देबै। हँ, तोरा सन प्यारा पोता हमरा कतऽसँ? भगवान छै हमरा पोताके पासमे, तऽ तैँ लऽ कऽ हम पोताके 24 घण्टा नाम लैत रहै छियै। हँ, पोता पोता। हँ, एहि पोताके छोड़ि कऽ कतऽ हम जेबै?